रिश्ता के जान। गए प्रियंका जो त आइया से जो। जो, हम नहीं जेबै। गे जो ना। जो, हम नहीं जेबै। के हुन बच्चा है, जो जो जो। हे भगवान, कैला कोने छ तू? जो, हम नहीं जेबै। कैला? मारि रहबो, जो। त माइले हम छियौ ना, हम छियौ ना तोरा माइले केना करै ही गो? हे, एक बार गोला खेले जबरदस्ती करै छी, प्यार से कही ना। एना जे करती तऽ गाँव के आदमी सब सुनते कि नहीं? त ई एक ठो भी है, एक नंबर के केहन कपर जरू भ गेलै की जाने गेलियै। पैसा नहीं हो, 10 रुपया धन जेते। त समझल कहाँ? भिखारी जाते बका घर के आदमी भऽ के। ए, हमरे धान चाउर, हमरे घी आ तोरा बाप के लोग हो की दिया। ले, जो। हमरा माय के नहीं कहते करे दांत बाली। हे, मारब कि नहीं एक थप्पड़? ए छोरी, एकर के बाप जेठ भ गेली, जेना बाप बौर गेलै तोरा इहो छोरी बौर जीते ना। ये करते महाराज, मुँह कते सुंदर लोग ये। देखियो ना, मुँह कते मासूम बनैने। हाँ, आगे। आ एगो बात कहू तऽ, ई जमे कुछो सुनैत होतै कि नहीं सुनैत होतै? सुने है सब कुछ। हाँ। महज बजा नहीं सके ने, कोनो काम कर सकैया। ए। हाँ। सुनबे सुनबे, कोनो जोगरक नहीं है ई। ई हमरे भाई बाप के धन संपत्ति पर रानी बने छला महेंद्र भैया के बहू। ले, महेंद्र भैया जरा अपने गेले ऊपरी, तहिना तहु चल जी ऊपरी। कुछ दिन के मात्र खेल है। गई दैया के देखी ना के ये ये करम केले तऽ एहन भऽ कऽ पड़ल छै। आब सुनि ले, जतेक किरदानी जे हौ कि ना, से सब हमर सबके हौ, बुझलही? यनसा गेलै या याठी गेलै या कतऽ कहाँ घूमऽ घूमऽ न, ओ तऽ मरि जेतै। भेजलकै के? पूरा प्लानिंग कह के हम ही तऽ भेजलिए ने। से हे तऽ कहि दियौ। हाँ, पूरा प्लानिंग नहीं करतिए तऽ केना होते? आई बाई तऽ ओ तऽ मरि के औते। मोर कहियो ते कथी के ओही ठमर कोनो गंगा जी ने धस कर देतै। हाँ। बस नाम निशान जमे गो गोल। एकर नाम निशान कते निमन है, एकदम धाकर जकाँ पड़ल है, जेना पुतना रहै है कृष्ण भगवान के दूध पियबै। निर्लज्ज, एक करम केले तऽ बेड पर छै, दोसर करम करबे तऽ चल जात रहबे, महेंद्र भैया के जोड़ी लागि जेबे के। ई जे मरि जेतै तऽ एकर बेटी की करतै? की करतै, अपना में काम धंधा करतै, नौकर बना कऽ रखबै। हे तऽ दोसर के धन खाइत बड़ निमन लगै छलौ, आ दोसर के दवाइ खो आ दोसर के बीमारी ले। मजे एकटा बात कह तऽ दाँत वाली। कथी? तोरो भतीजी एक नंबर के बेवकूफ हो। ई आइ बुझलकै ये चढ़वा, ओ जवाने से है बड़ दुलारू, बड़ दुलारू। तै पर तऽ थथ मारि कऽ छियै बैठल जे भतीजी हमर भकलोल है तऽ हम जमीन जथा सब दफानब। ई धोछी केना छलैया राज लगबैत, कहू तऽ? हाँ। आँय? एकरा पता है ई अवस्था में केना गेल है? अपने दुनू कही तऽ केने छियै एकरा। हाँ? एहन अवस्था। ओ तऽ नसीब ठीक रहल जे मूड़ी पर मारल को, हम तऽ रहिए कने कलुआ बेटा के जाने से मारि दियाला। हाँ। लेकिन तो बचि गेल, बचि गेल तैयो मरल आ जिंदा तोरा कोन फर्क पड़तौ? अन्हरा के जगने की आ धधरा तपने की। निमन लगै हौ। मन तऽ करे मुँह में लाठी उड़ा के मारि दी। छोड़ि दियौ, लाशो बनि कऽ है ने तऽ लोक सब तऽ कहतै जे लाश है घरमे। ओ छौड़ीके जखने मरऽके बात सुनबै अठीबाके कि पट दबर, एकरा की करबै, घरेमे ओढ़ना बिस्तर धऽ देबै, आगि लगा देबै, भऽ गेल। आगि लगा देबी तऽ धिन धोरा हेतै तऽ आदमी सब नहि बुझतै। हँ, कथी बुझतै? नहि बुझतै कोइ, घूरा जकाँ कहबै, कहबै अपनेसँ झड़ी गेल। गए दाँत वाली गए, देखी ना, जेना बुझाइ जिंदा आदमी के आंसू गिरे है तेनाहिते गिरे है एकरा। तऽ कम तऽ नहि, ई धोछड़िया सब बात अपना सबके सुनैया। तऽ सुने का करबे कथी तोरा छुड़े लियौ हम ही अठीबा के पागल रहियो बनेने हम हाँ। ओकरा अखन तो मरबाबा के प्लान हो हमरे सबके कहाँ कलुआ के नाम तोरा सबके याद छलुआ भऽ गेल तऽ कलुआ एगो गुंडा के बदल के अब कथी छला नाम छलै भरुआ सिंह भारू भारू सिंह भारू सिंह अब तोरा खानदान के फाड़ि देतौ हाँ चल से गले पर मारब हम छोड़ दे कैला मारे छी चल चल चलू देखै छियै ये हाँ कलुआ लग में बुझ जाय पड़तौ तऽ के खबर तब जाओ ये तो बात कहली चलाई खबर ले ले कहाँ कहलियै इहो तऽ बिसरा है एक नंबर के चल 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 भगवान करे मारि देने होय कहली मालिक पानी लेबै खाली तू पानी पिएबे कुछो खुएबे भी जो नाश्ता उस्ता बना हिया बना दै छियै आ एकटा बात मलकिनी कहिया एतै कैला चाहिए तोरा मालकिनी कैला चाहिए नहीं वो ने कहली। काम धाम करे नहीं अब खाली मालकिन अतै तोरा मालूम ना नहीं रह गेलै से नहीं मालूम है हम कहली कहिया एतै जो कनी जल्दी बना आ कहलियै ओ गुंडा सब जे गेलै हमसा काट के मार कथी गेलै गुंडा हमर बेटा गुंडा नहीं अहाँके बेटा है ओ भारू सिंह है ने गुंडा तो भारू सिंह गुंडा है हाँ तो अहाँके बेटा सब गेलै से मारि देलकै ओकरा रे मार देने होतै अब अबैत होतै गे माय गे अबै है ले जो गे माय गे चाचा हम बास बनबा आब हमर घर वाला चलि एतै की जाने गेली कोन घड़ी में हमर घरवाली एकरा राखि लेलकै 5-5 मिनट में दिमाग खेने है कथी भारू सिंह तऽ हँसै छै की कथी भेलो तोरा ओतऽ केला हँसै छै आठी के मारलियै से हँसै छै तू ओतऽ बाबू के की जवाब देबी से बोल ना रे मूर्ख दाँत चियारै छै जे जगह पर उ गेलै आइ तक ओहि जगह से कोई वापस एलै रहि गेल तोरा बाप के चल तोरा बाप के जवाब हम देबै तऽ चल ना तऽ दिही जवाब भारू सिंह कच्चा लड्डू नहीं खेने है चुप विक्की भैया भारू सिंह तो मालिक के ठाव पर बैठ रहला हो तोरा दिमाग नहीं हो की पहले हम बाप मतार के सब है नीचा बैठ तू सब अखनी बच्चा छै तू सब ओतऽ बैठ लेकिन हम तोरा बाप के साथ में बैठ सकै छी उठ बस उठ चुप नीचा बैठेला चुपचाप रह कहलू ने तोहर बाप होतो तऽ हम समझबै ने ताने दिला हमरा ओए ए भारू सिंह की बच्चा सब जोरे लगे छै काम भेलो कि नहीं काम काम भऽ गेलै दुनू एक्के सिरहने गेलै ए, चुप की हाथ से जाता नौकरवा के तो अपना हाथ से मार लिया बोल ई सब की सुन रहल छी भारू कथी कह रहल है मालिक जै जगह पर उ गेलै या ओहि जगह से आज तक कोई वापस नहीं एलै हमरो एगो दोस्त रहै बार बार मना केला पर तैयो उ गेलै लेकिन हमर दोस्त आज तक कई वर्ष भऽ गेलै वापस नहीं एलै वापस नहीं एलै की वापस नहीं अतै तोरा हम कथी कहने रहलियो अपना हाथ से मार के हा ओकरा तू छोड़ देले हा रे ओकरा केकरा केकरा वरदान मिलल है रे कतौ से उपज के चलि एतै फेर आ तू कहै छे छूटि गेलै छोड़ देलियै मरि जेतै साला हमरा अभी तक विश्वास ना है कि उ मरि गेल होतै कहि के मालिक अहाँ हमरा पे भरोसा करू अगर उ जिंदा आबि गेलै तऽ अहाँके जूता हमर सर आ एकटा बात और अगर उ मरि गेल होतै तऽ हमर जूता अहाँके सर ऐ! जवान के लगाम दे केकरा जोरे बतियाइ छै से सोच ले पहिले जे मुंह में एलै से नहि बाज देखबौ ना केकर जूता केकर सर जमा जाय मर गेलै उलू पानी पीलू दिमाग हमर कहने छै नहि कोइ मरलै साला एकटा काम दै छै ओहो नहि भऽ रहलै साला ये के मतलब आठे जिंदा है हमरो घर गला घुर के नहीं थी यार चुप जा घर में जा बेचमा कैला की सकी हुई आइला जा घर में जा ढाई लो करे आइला साला दुनिया के कौन टेंशन है एकरा घर वाला के टेंशन है। मालिक हमरा बुझाइ है कि जंगली आदमी सब ओकरा मारि देने होते। साला रे साला मार के लिया देखलिए तू हैं अपन ऐसे देखली साला तुम्हें साला तोरे बुझाई हमरा कुत्ती कुत्ती काटती हो साला। यो मालिक बड़ अहाँ जमो राखने छी जो हमर वादा है जे वापस नहीं होते वो। चलू पैसा निकालू हम जा रहल छी आब। कौन पैसा रे? कथी के पैसा? तोर हमर डील कथी भेल रहलो? जब तक हम अपन आँख से ओकर लाश नहीं देख लिए तब तक 1 रुपया नहीं देबो। जो बैठ जते खाए के खो पी मौज कर, लेकिन ओकर नौकरबा के हमरा मारल मुँह चाही, बुझ ले भारू सिंह। ठीक कहला बाबू, अइला खो पिया रह आ चल जंगल में ताकि के लबै छी। हमरा रिजल्ट चाही, मौखिक नहीं। परवान लग गया मालिक। मालकिनी कतऽ गेल? मालकिनी गेल है एकर मामा घरे। ठीक है, अहाँ सबसे हमरा बात नहीं करे के है। मालकिनी होते तो मालकिनी से हम बात कर लेबै। बाबू ओकरा पाइक बेसी चढ़ि गेला बुझाइ। शांत रह, सबके समय आता है। चल ना जल्दी साचे कहै छौ गे, कलुआ के बेटा सब ने ओइ तरह घुरि के एलै ग। देखलियै या? हां देखलियै त अपना आँखि से। आइ गे आँय हमरा भतीजियो के मारि देने होते या? पहिले चल ना त देखबै तब न मारलक कि ने माल के से पता चलतै। हाँ, हम कह देने रही हमरा भतीजी के छोड़ दिहे, त हमरा भतीजी के छोड़ देने। आ तब देखियो ओइ नौकरवा के मुरही देखबै गै दैया गै दैया गैया तुमा जू रहतै हमर। अरे खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है, आज भारू सिंह ने मेरे नौकर का सर कटलाया है। कलुआ ए रौ बौआ। कथी कलुआ कलुआ करै छी? कथी भेला? देखियौ अहाँ ठीक है यमसा के ओकर गुंडा मारि के अयलैया। के मारि ये मारि देलकै? ओना कहले हँसै छ बजै छ आँय मारि देलकै त आठी हिर्रो है हिर्रो, ओकरा कोइ नहीं मार सकै छी, बुझली नै? कथी ला? वो ओहिना लिया खलिए लिया वापस। हाँ अहाँ के कल्लू के बेटा सब भतीजा सब यहाँ के आबि के बैसल ह, जंगल में छोड़ के चलि आयल ओकरा दुनू के। देखलियो देखलियो गलती बात होते तो हम ओकरा छोड़बै नहीं। हम हमरा पित्त से हमरा मन रहै छै घोर भऽ गेल है। सत्य है कि झूठ है ई बात? हम कला झूठ बाजब, झूठ बाज के हमरा कोन फायदा होत? हेतै तो जा तो जा, हम एकरा सब फरिछबै ये न मरद सब के। जाउ न देखबै ल हत लाश पड़ल य ठीबा के यमसा के। भोगला कोने भोगला धो छो। चल चल विश्वास करै छी विश्वास भर भर एक नंबर के भरुआ होतै। चलू त यहाँ पहिले देखै छियै त देखै तब बुझबै। कौआ भेल भरारी त गुहे गुहटार।